नमस्कार मित्र, सब दिन जगह फेर उपस्थित भऽ गेल छी हम अहाँ समक्ष फेरसँ एकटा मैथिली कविते लऽ के। तऽ हमर अजुका कविता अहाँ लोकनिके हमरा पूर्ण विश्वास आओर आशा छै जे नीक लागत। अजुका कविताके शीर्षक अछि सिक्का पर टाँगल डाली छै, मतलब सिक्का पर टाँगल डाली छै। केना की छै सुनल जाउ हमर कविता। सिक्का पर टाँगल डाली छै, मुरझायल जाइत फुलवारी छै। सिक्का पर टाँगल डाली छै, मुरझायल जाइत फुलवारी छै। पगला गेल सब माली छै, पगला गेल सब माली छै। खाद पानिके कमी नहि एहिठाम, खाद पानिके कमी नहि एहिठाम, तैयो भूमि प्रति प्राण भऽ खाली छै। खाद पानिके कमी नहि एहिठाम, तैयो भूमि प्रति प्राण भऽ खाली छै। देवता सब असियाल छै, देवता सब असियाल छै, बेली चमेली चम्पाके लेल। पुजगरीके नहि कोनो कमी छै, पुजगरीके नहि कोनो कमी छै, तोड़ैसँ पहिने फूल मुरझा गेल। सब एहिठाम देवताके नामे, सब केओ एहिठाम देवताके नामे जय जयकार करै छै। जेहो दू चारिटा फूल नीक भेटै, जेहो दू चारिटा फूल नीक भेटै, तकरा अपने लेल माला बनबै छै, तकरा अपने लेल माला बनबै छै। भूत प्रेत सब ठिठिया रहल छै, भूत प्रेत सब ठिठिया रहल छै, घरोके दगरिन ओ नहि मिलल। भूत प्रेत सब ठिठिया रहल छै, घरोके दगरिन ओ नहि मिलल। बाँकी लोक सेहो दगरिनेके कहल मानैए, बाँकी लोक सेहो दगरिनेके कहल मानै, तैँ हरदम घरमे ओझा धामी लागल छै, तैँ तऽ हरदम घरमे ओझा धामी लागल छै। कहिया तक चलैत रहतै ई रवैया, कहू कहिया तक चलैत रहतै ई रवैया। नहि भूते भागे नहि देवते पूजैए, नहि भूते भागे नहि देवते पूजैए। प्रकृतियो ऊपरसँ बजर खसबैए, प्रकृति सेहो ऊपरसँ बजर खसबै। देवताके घर दिन दिन ढहल जाइए, देवताके घर दिन दिन ढहल जाइए। इस तरह हमर कविता एहिमे समाप्त भऽ रहल छै। अन्तमे सब दिन जकाँ फेर आइ फेरो हम आइ आग्रह करै छी जे कोइ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने लाल बटन दबायब आओर बगलमे देल घंटीके निशानके चिन्हके जरूर दबायब, ताकि हमार चैनल पर डालल गेल अपलोड कयल गेल वीडियो सबसँ पहिने अहाँ तक पहुँचे और अहाँ देख सकी। धन्यवाद।